ले बेटा ले, बतिया ले बढ़िया से, ले बतिया। आ कहलियै खाय ले छौ कुछो? हाँ होइते। तऽ हम खाइ छी ताले तू बात करते। हेलो। हाँ बोलू ना, केना छियै? हम ठीके छी, अहाँ केना छियै? हाँ हम ठीके छियै। केना अखुन तो दिमाग शांत भेल कि नहि? कि अखुन तो अहाँ अपन कपटी दिमाग चलबिते छियै? आइए इहे बात से पूछले हमरा लग फोन केलियै? आँय नहि बात करे के मन है तऽ नहि करू ना, हम केला अपन दिमाग के दौड़ेबै? ए तऽ नीक बात कहै छी तऽ दिक लगैया। कम से कम तऽ आबू अपना दुनू कोई के बारे में सोचू। मम्मी पापा के की है, उ सब तऽ अपन जिंदगी जी लेलकै, आ ई अपना सब केना जियब से तऽ कम से कम सोचू। हाँ हम बड़ सोचै छी, से जे नहि सोचती तऽ थोड़े सबके गारि बात सुनि कऽ अहाँ घरमे रहिती। सोचै छी तब ने अखुनता हेहर थेथर भऽ कऽ छियै। केकरा कारण से बात सुनै छियै? अहाँ अपने करनी से बात सुनै छी नहि? हम तऽ कहै छी कथी, अखुन तो अहाँ नीक काम करू, नीक से रहू, घर के लोग अपने मने अहाँके प्यार दुलार करत, तब हमहूँ प्यार करब ना। हमहूँ आब बुझै छियै आ बहुते सोचै छियै। हाँ सोचै छी तऽ बढ़िया बात है, लेकिन एगो बात हम कहै छी, माय कोनो बात कहत नहि तऽ ओहि बात के दिल पर नहि लेब, बुझलियै? लू तऽ हम भले रातिमे फोन करै छी, हम जाइ छी कनि काम करऽ। अच्छा ठीक है, राखि दियौ, लेकिन रातिमे फोन करबे करब होते। नहि रहबै, नहि रहबै। हमर बेटा हमर बात साफे सुनबे नहि करै है। एहने छलैया, एहने छलैया ई। नहि रहतै। कथी करै छी भाइ? चल चल बैग। कतऽ? बैग ले, बाहरा में जते कपड़ा छलौ या हम धऽ देलियौ, तू अपन बैग ले, चल घरे। घरे? आ उ अचानक आ केला जेबी घरे? जैबे जैबे, तोहर मति गति पूरे बदलि गेल हौ। जेहन तू छले तेहन नहि रहि गेल। एको क्षण तोरा घर में जी टिकै हौ नहि टिकै। चल चलो तेरे के पड़ियत। गई माय, जे बात तू सोचै छी से बात नहीं है, आ केला ने तू बुझै छियै? देखी हम बड बुझै छी, तू हमरा बेसी नहि बुझो, बुझले कि नहि? कहलियौ चल तऽ चल। गई माय, तू अभी ओते नहीं खिसियो, जेबे नहीं तऽ चलब काल्हि, लेकिन अभी मौसा नहीं, मौसा के आबे दही तऽ मौसा से बातचीत क लेब तब जाए। ए मौसा से बातचीत करबही? हाँ। ठीक है ठीक है, नहीं कोनो बात, मौसा के आबे दही तब बातचीत करिए, एक रात और सही। हम एहि दुआरे तोरा कहलू ह कि मौसा के बिना कहले चलि जेबी तऽ मौसा के दुख नहीं लगता है? सो बात ठीक है कहले, नहीं कोनो बात, कहिए के जाए, कहिए के जाए। हम एक धर रखै छी। हाँ घर ले। आ जते चीज हौ सब सैत ले, जेबै काल्हि तऽ जेबै। होते। हाँ रे भाई एबो हम, रुक न, की कहै छै जीजा आबै हो कि नहि तऽ ओकरा से बतियाइ छी, तकर बाद अबै छी। होतै ले रख। कतऽ चलि गेलै मर्दवा? कहऽ पड़तै ई बात। केना बुढ़बा के मन खराब भऽ गेलै। गे निम सुनता जो तऽ कनि बाप के बजा के लाब गऽ। कथी भेलै से कैला? गे जो ना तऽ सवाल जवाब करऽ लगिया, काम है ने, जो बजा के लाब। कोन काम हमरो कह ना। तू दाइ भऽ जाइ छा आँय, बाप के बोला के लाब ने तऽ कहबो कि ना? आ कहिए देबी तऽ कथी भऽ जेतौ? गे नाना के मन खराब हौ, जाय पड़तै देखै लए, तै खातिर बाप के खोजै छियौ। बहुते सीरियस भऽ गेलै से? हाँ हॉस्पिटल में भरना है, जो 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 जल्दी बजा के लाब। जो सुन ना हमहूँ जेबौ। गे चल यहाँ पहले बजा के लाब ना। तू कथी करे जेबी? घर में रहबी त ना तो भजाई संग आ चलि जेबै। नाना के हम बहुते दिन भऽ गेलै देखला, जेबी तऽ देखो लेबै। हाँ तू हम मरै छै आब ना तऽ देखनाइ जरूरी है, जो जो जल्दी बजा के लाब। हाँ तऽ हमहूँ जेबौ, कहि दै छियौ अखिनते हम। हाँ गे जी हाँ, तू त्याले रह जा, जो जल्दी बजा के लाब। गुस्सा नहीं हेतै। यौ कथी करै छियै? मोबाइल चलबै छियै। ए तऽ मोबाइल चलबै छियै? कथी भेल अहाँके, बड़ जल्दी में छियै? यौ जल्दी में एहि लागी छियै कि हमर नाना के मोन खराब भऽ गेलै आ हमर मम्मी जैतै तऽ हमहूँ जेबै, ओहि लागी पप्पा के एलियै खोजऽ। ए तऽ अहूँ जेबै? अहाँके मम्मी जाइते तऽ अहाँ कथी करऽ जेबै? नहि यौ हमर नाना के कते दिन भऽ गेलै देखला, जेबी तऽ देखो लेबै आ मोनो खराबी ज्यादा भऽ गेल तऽ ओहू लागी जाइ छी। आ जेबै तऽ कहिया अयबै? से बात हम अखनी अहाँके केना कहू कि काल्हि अबै कि परसू अबै कि 2-3 दिन के बादे अबै। अब ओहिया जेबी तभिए ने था लगतै। से तऽ अहाँ ठीके कहै छियै, लेकिन अहाँ जल्दिए चलि आयब। अहाँ रहै छी तऽ हमरा नीक लगैया। अच्छा लू, अभी हम पप्पा के जाइ छी खोजऽ। होतै, जा। देखै छी अखनी तक गेलै छोरी बाप के बजा के, इहो गेलै ओना लटकले रहि गेलै। कखनी जेबै? आइ मम्मी कथी भेल गे? बहुते टेंशन में लगै छी। बैठल कनिया, कथी कहियो। देखल ललिया ससुर के बड मन खराब छै, हॉस्पिटल में भरना छै, हमरा सबके जाय पड़तै। तू नहि निमन से घर में रहिह। आइ मम्मी जेबै तऽ चलू ने, हमहूँ जाइ छी, हमहूँ कनि देख लेबै। कनिया तू नहि जा, पाखी कहै छलै हमहूँ जेबै, तऽ फेरो घरमे के रहतै? सेहो बात तऽ ठीके कहै छै मम्मी। अच्छा अहाँ पहिले जाउ देख आउ, आ बादमे केना होतै नहि होतै ने तऽ हमहूँ जाकऽ देख लेबै। होतै कनिया, तू बादमे चलि जइयो, पहिले हमरा जाय दे। हे अंगनामे कनिया बढ़िआँ से रहिह, बुझल जाउ ने। नहि तोरे पर छोड़ि कऽ जाइ छियौ। अच्छा छोड़ी कते कते टाइम लगा देलकै, गेलै बाप के ताकै लए, बाप हेतै ओना तू अपना ओना ताकैत होतै। हम ताकि कऽ आबै छियै कनि ससुरके, कोन महा गेलै। जो ने बुढ़िया, हम तऽ तोहर मोन राखै दुआरे कहै छलहुँ जेबी, हम कैला जायब तोरा घरे ओहिमे? हाँ ओतेक दिनसँ तऽ तू हमरा कतहु नहि जाय दै छलह गऽ, आब तऽ तूहो चलि जेबे। आब हमरा जै लए मोन होतै तै लए जेबे। देखै छौ तोरा बेटीके बियाह केना होइ दै छौ। फेरो अनसोहाँत वाला बात नहीं बाजू, बुझलिए कि नहीं? मरलैये नहीं, भरना है हॉस्पिटल में। भरना है तऽ जेना हड़बड़ाहट देखै छी तऽ हम कहै छी बुझा चलि गेलै ऊपरे। चलू ने, हम जेबै तऽ हम कनि मनि पैसा तैसा देब। नाना के तऽ जिंदे में मारी बुढ़बा। हँ तऽ बूढ़ पुरान है तऽ मरे जेतौ तऽ कथी भऽ आ जेतै? कैले मरि जेतै? आँय कैले मरि जेतै? अपन बाप मरि गेल है तऽ मन कथी हमरो बाप मरि जाय? तखन नहि नहि मरो, कहियो मरबे नहि करो, दुनिया खतम भऽ जाओ लेकिन ओ बुढ़वा नहि मरो। अहाँ नहि जेबै? आँय अहाँ नहि जेबै? हम केले जाब? देख लेतियै ने, कहते नहि एलै देखै लए। देखऽ वाला पहिले अहाँ सब जाउ ओहि लए केना कि हमरा से जे रुपया मंगै छियै तऽ कथी रुपया हमही रहै छियै अपना जेबीमे रखने? ये हमरा था है जे रुपया है, ओहिमे से हम रुपया लऽ कऽ चलि जैतियै तऽ अहाँ कथी कहतियै जे अपने मने चलि गेलै? पूछि कऽ जैती ने लऽ के। तऽ जे 2000 4000 लेब से लऽ कऽ चलि जायब ने, मिठाइ तिठाइ कीन कऽ लऽ कऽ जेबै कि ओहने चलि जेबै छुच्छे हाथे? कम से कम कहूँ मरिए जायत तऽ कम से कम मिठाइ तऽ मुँहमे धऽ देबै ने। अहाँके मन है हमर बाप मरि जाय, से मन है? मनबै छियै? हाँ गे मम्मी, पप्पा के से मन हो से मिठाई लऽ जाई कीन के आ नाना खतै तऽ कंटी घेर देती तऽ प्राण त्याग देती, से मन। गे हमर से कैला मन रहत? हम कहै छी कि कहियो ने खियौने हो मदार तऽ खिया देती आखिरियो घड़ीमे। चुप, बेसी नहि बात के बतंगर करू, चलू हम निकलब। आ देखियौ, अहाँ कहै छी हमरा जायवला बात तऽ हम केना जेबै? असगरे पुतहुआके छोड़ि देबै? अहाँ अहाँ जाउ, इहो छोड़ि जायत। हाँ तऽ जेबी ने। ए तऽ जेबै तऽ जीहे ने, तऽ वहाँ गेलै ऐंठ कऽ बोली के कहै जेबै नाना के देखऽ, तब अहाँ हाँ सब रहू घरमे, हम तऽ जाइ हँ छी। तऽ वएह बात तऽ हमहूँ कहै छी, जाउ दुनू गोरा पहिले देख कऽ आउ। टपकि गेलै तऽ नहि कोनो बात, एके दुनू के नहि है। एके बेर कामेमे आयब। हट जेबो। नहि ठीके जे रहतै ने तब अहाँ सब आयब तब हमहूँ जाकऽ देख लेबै। बाजिते छियै, बाजिते छियै। हम स्वाद वाला बात माने कखनी मरि जेतै से बुढ़वा मरि जेतै ने, भोज चटबै ओकर तऽ। रौ, हम भोज चटबै से अहाँ नहि भोज करबै? अहूँके तऽ करऽ पड़त, खर्चा तऽ हमरे लागत। देखो एना कहलासँ काम नहि चलतै। ठीके है तो अपना बौआके नहि बचियासँ बियाह करबऽ तऽ नहि करे ह। आँय एहिमे उकटाइके कोनो बात है? आँय एहन समयमे जे तू कहै छ हम घर जायब, ठीक बुझाया? हमरा टेंशनसँ बुझाया दिमाग फाटि जायत आ तू हटले ऊपरसँ टेंशन दै छ। देख देख, ब्लैकमेल नहि कर, बोलू टेंशन है लेकिन तू तऽ बात बुझै छ ने हमर। हम चाहै छी ओ लड़की से हमर बेटा के विवाह नहीं हो, हम से चाहै छी। हाँ तो होतै नहि हेतै विवाह, लेकिन रह ने तू आरामसँ, कैला एना उकटाइ छ? गे माय, हम कहिया कहलहुँ ओहि लड़की से बियाह करबी? तू एना सोचै छी। तू चुप, तोरा बात पर हमरा विश्वास नहीं है। अब मान के चलो बउओ के नहीं अथी विवाह करे के मन तऽ हमर जबरदस्ती करा देबै? विवाह करे के मन नहीं है तो ओकर अंगना घर कैले जाय, कैले जाय है? उ लड़की से कैले बतियाई? कोन जरूरत? हाँ तऽ नीक। देख जीजा, तोरा पर की बीते छ से हम जानै छी, तू चिंता में छ। हम नहीं जाय ले चाहै छी, लेकिन एकेटा शर्त पर नहीं जेबह तू लड़की से हमर बेटा के विवाह नहीं करेबह आ ई ओकर अंगना घर नहीं जेते तै शर्त पर हम रुकबह होतै हम नहि विवाह करेबै आ नहि हमर बेटा जेतै ओकरा अंगना घर होतै कि नहि बौआ राम हाँ मौसा नहीं जेबै हँ उ लड़की से हमरा कोनो लगाव नहीं छै कोनो लगाव नहीं हेतै हेतै आब पड़ोसिया अड़ोसिया तऽ अंगनो घर नहि आबऽ देबह जीजा बड़ नीक तोहर पड़ोसिया अड़ोसिया छ तू बातचीत कर तू जाब हमरा एहिसँ कोनो दिक्कत नहीं हम रोकलिया कहियो आ बौए चलि जाइ तऽ कथी तोरा झूठे के टेंशन बढ़ैत हम रह नहि हम जाइ छी एना उपटेला से काम नहि होतै एते कम उपटाल ग बूढ़ पुरान भेल आराम से रह एना जे थम थम करबह हड्डी छिटकि जेतह हड्डी छिटकि जाओ छिटकि जाओ हम तऽ चाहै छी हमर बेटा एना करे हाय एहिसँ पहिले हम मरि गेल नहि जाइ छी ए, गई माय मरतू तोहर दुश्मन एना तू केला बजै छै देखऽ तऽ कते संस्कारी बौआ हमरा विश्वास है पूरा कि हमर बौआ कोनो ऊँच नीच काम नहि करतै से समझा दो समझा दो हाँ बौआ नहि नहि दिअ आइ दिन से रह आब रहबऽ कि नहि टोकबो करतै तऽ नहि बजतै। हाँ हाँ रे बौआ टोकबो करतौ तऽ नहि बाजिहे हाँ मौसा नहीं बजबै कहूँ हम देख लिया कहूँ हम देख लिया जे लड़की सब बतियल ओकर अंगना घर गेलै तऽ एकरो नहि कहबा तोरो नहि कहबा सीधा हम चल जेबा कतऽ जेबा ककरो नहि था लगता से पूछ रखिया होती नहि अटकता नहि जे है बुझली कि नहि तोरा इएह मनसा यऽ तैयार सही ल रह बाहर जाइ छ आबै छी हम कनि घुमि ले दूध लऽ लिह दूध लऽ लिह निंघटि गेल चाय पिय कथी तकै छ हमरा पर नहि तक तबो तू तू हमर बेटा छ मदर के बात एकोटा मानै छ तू जो न जो न पढ़िया लिखिया तऽ बिना मतलब के लोक कंगना लोन करना फिरे कन्या कथी करै छ खाना बनबै छ हाँ बाबू वाह वाह हाँ कहलियै हम जाइ छी कनि खेत दिसन बुझलह तऽ अंगने घरमे रहिया कतौ जिहा नहि होते रहबे अंगने घर में लेकिन बाबू टाइम पे चलि एतै खाय ला आ हम कतऽ जाइ छी बहरा से जेबै ताके ला नहीं हँ तऽ से बात हम बुझै छी हम अपने चलि आयब ओ बात तोरा नहि कहऽ पड़तऽ हाँ तऽ सीधे कहि देलियै हँ आ हम जाइ छियै बहरा आ साउस नहि छ अंगनामे आ नहि ननैद छ तऽ ई नहि कोइ नहि है अंगनामे तऽ चलि जेबै तऽ नहि था पौतै हमरा टोल पड़ोसमे कनि लोक नहि है के कहऽ वाला कोनो बात से बात के कनि ध्यान रखिया बाबू हम केला कतौ जेबै हम तऽ तहिये से जेनाइ छोड़ि देने छी बहरा हँ तऽ छोड़ि देने छ तऽ छोड़नही ही रह जाइके सोचबो नहि करिया आ सोचबा तऽ तेकर फल तू अपने भोगबा से बात बुझला बाबू जब नहीं विश्वास छै हमरा पर तऽ सीसीटीवी कैमरा लगा देथिन ने गेट पर अच्छा ई बेसी ई सीसीटीवी कैमरा देखने है क्या हम एकरा निगरानी चलते जाओ हम 3 लाख 4 लाख रुपया खर्चा करे ला एक तऽ कर्जा बर्जा है क्या आ एकर अलगे बात है तू ठीक रह ना कह ना कि हम नहीं जेबै तऽ हमरा विश्वास भऽ जायत ने बेसी काबिल बनऽ लगैया हम केला काबिल बनबै जब हमरा पे विश्वास नहीं हेतै पर कहलिए ने हाँ तऽ बाप के कह फोन कऽ कऽ से सीसीटीवी कैमरा भेज देता तब हम लगवा देबै ओहि फिट करवा देबै कतहु गेल ह तऽ बुझि जा नहीं जेबै कतौ ओहनो हमरा टोले में लोक हमरा लागी सीसीटीवी के काम करैत रहे है केना करैत रहे बुढ़बा ओते तऽ सासो ने आब हमरा कोना करे तेना ही करे है नजर पड़त चढ़ ई बकरी वाली सब केहन निर्लज्ज है ढकनाल खेरही में आ छोड़ि दैया बकरी पठरू के भैया हाँ बुआ कतऽ चल लागल नहि हमरा तऽ कहलियै कनि घूम फिर लै छियै ए, और सब ठीक है ने कथी कहू ठीके है आ कहलियै हाँ साफे बिसरि गेल छौ ओ बात सब नहि करै छै रौ बुआ तोरा बेटी जने आन जान करे ने लड़का हाँ तऽ ओकरा बुझा गेल है कि ओ प्रेम के जाल में फंस गेल है हमर बेटा तऽ जल्दी चाहे हम से निकालि ली ताहि दुआरे ए तऽ से बात है ने हाँ। के मतलब सही में तोहर शायर बड़ी जिद्दी आदमी छहो एकटा बात जखन ते दिमाग में पैसा ले तऽ वएह बात पैसे नहि रहि इएह बात है नहि काले लेकिन नहि कोनो बात ताबे जान आन करऽ रहे दुनू बौआके बुझलियै कि नहि जब लड़का राजी भऽ जेतै नहि कहै मियाँ बीबी राजी तऽ क्या करेगा काजी बुझलियै कि नहि हाँ, तऽ ओ दुनू बात जे तऽ राजी सहिए भऽ कहै। जेतै तऽ अपने भऽ जेतै विवाह शादी आ एना एक दिना तोरा साइडसँ हमरा भेटहु पड़त, बुझलह? रे तैयो भेटै लए सोचऽ पड़तै। आँय, कतऽ चलल छ अखनी तू? अभी अभी हम जरूरीमे कनि चलल छी, जाय दे हमरा। कथीके जरूरी छै से कह तऽ। रे घूम घाम करऽ जाइ छी। ओ जरूरी नहि, चल हम तोरा साइडसँ बतिया। ले चल, तोरा जे मन चिन्ता सएह कर, चल। भनसा तऽ भऽ गेलै, अखुनता तऽ नहि एतै बुढ़बा, इहे मौका है लड़का से भेटऽ के। हेलो। हाँ, की सब भऽ रहल है? केना है? खाना पीना भऽ गेलै? हाँ, सब कुछ ठीके है। देखियौ ने, खाना तऽ बनि गेल है, लेकिन बाबू कहाँ एलै? बाबू खेतै तब ने हमहूँ खेबै। ए तऽ बाबू न है घरे? एहिके मतलब हमर बंदूक नाक वाली अकेले है घरे? हाँ, अकेले छियै। हमरा के लगै छै बंदूक नाक वाली है? बेसी जे बंदूक नाक वाली कहल तऽ नाके से गोली मारि देब। हाँ हाँ, बेसी हमरा लग ओते दुलारू नहीं बनू, नाके लके कान गोली मारी हबा। हाँ, आ माई जे मोबाइल छोड़ के गेल हबा नहीं तो घरे बढ़िया से रहब, न तो लभर के फोन करके नहीं घर में बोला लेब। है, बेसी हमरा लग पहिनका बात सब नहीं कहू, उ बात सब हम बिसरि गेल छियै। ए तऽ सुधरि गेली। अच्छा एगो काम करू, आइ वीडियो कॉल करू तऽ हमरा अहाँके देखऽ के मन करिय। हाँ हाँ करू। हाँ हाँ करै छी। सोचलिए कि जाइ छी कनि लड़का से भेंट करब आ कोढ़ीबा वीडियो कॉल करब कही, एगो ने एगो सिक्योरिटी गार्ड लगले रही हमरा पर। हाँ बाजू ना। हाँ, ए, उ पहिने बंदूक ना खटो आ तब मुंह कान देखो। बोल